सर लोग सब कहे विदेश में है ढौआ। अरे सर केकरा समझाव हम? सर हम 2 कट्ठा में कोबी उपजलिए, ढौआ गन नहीं सकलिए। 3 कट्ठा में भंटा रोपने छलिए, ढौआ आल फल हमरा घर में यहाँ छिटाल है, वहाँ छिटाल, 10 टकिया 20 टकिया। अरे सारा सब कहे छड़ा सब नहीं बोलू, नेपाल में ढौए नहीं, बोलू विदेशे में ढौआ। अरे सर 42 डिग्री टेम्परेचर में डह जाए लोग। कैला तोर से तू की आई छी? दुख की कहू, भोरे भोरे दिमाग चाटे लगल। कथी कहे भैया, बोलो हम पासपोर्ट बनबै छी, जाइ छी बोलू विदेश। हम कहलियै रे सार, विदेश में कथी लागल है? देखते हमरा खेती में छुच्छे ढौआ बरसे है। उ त देखै छी हम कत के छै। हमरा के एना जरूरी काम पड़ि गेल, 500 रुपया। कथी? 500 रुपया पैसा दू न। कथी अहाँके बाप के कर्जा खेने छी हम? आय हम खेती करै छी कथी 500 बाँटै ला? या हम पैसा मांगी छी नै? ये तऽ आदत है अहाँके। हे 500 रुपया दू न, 500 रुपया दू न। भिख मांगी जी का रहै छी मांगैत हरदम। हम छी भिख मांगी? कथी? अहाँ के मतार में भिख मांगी लिबर चट्टी हब पूरा गंगना में जाइत रहबे। एते कनिया कथी तीमन भेल, कथी तरकारी भेल, टंका दऽ दू, लोट पर धेपा ले छी हम। हमर मतार? तऽ केकर मतार तऽ आँय? एहन बातो नहि बजू। हमरा कथी के कमी हमरा घर में? ये ताल हमरा घर के खाइत ने ताल गुंजाइश नहीं होते मतार के, बुझलियै? 4 दिन अपना घर खाइ हबा आ 5 दिन हमरा घर खाइ हबा आ कहाँ दिन हमी छ मंगनी चंगनी बो देखब केना देखी तो। अब हमर माय लोग के आंगने आंगने मांगे है। ओ पूरे टोला। ठीक है, अहाँके हम 500 रुपया कनी देर में देब, पहिले हमरा घर से आबऽ दियौ। जाओ ना, अपन घर सम्हार में हेबे नहीं करी हब आ दोसर के अभी कर देखियो त केना 500 रुपया मांगले त केना रंग के हमरा ढकिया सन के बात कहि देलक, छिछियने वाला नहीं। मन करैए कनि करू झोरू खैती, कते दिन भऽ गेलै करू झोरू खेला। माय खाना लगा दै छी। ये ने सुन तऽ सुतिन बेटी, कहलियो कथी बनेलियै खाय लए? दालि भात आलू के भुजिया बनेलियै। हे भात काटि ले आ बाऊ के जो दऽ अबिह, कंठगोला कऽ ले तू। हे माय, ओना केला बजै छै कंठगोला हमरा बाप के भऽ जेतै? दालि भात आलू के भुजिया खाना नहीं है से? भाई खाना खा ले ना तू जाके। नहीं नहीं, तो सब दिना अहाँ के चाहे करू झरू के हटगर महटगर मांस आ माछ तऽ कतऽ से लैते के लोक? नहीं तोरा माछे मौस कहै छियौ हम लाबि कऽ दै ला? आँय, करगर झरगर तरकारी तीमन नहीं हुए बनायल? पेट जे नहीं ठीक रहैया से। आँय? तू हम जानबै कि नहीं, हम जानबै कि नहीं, तू जानै छा। हम केना ठीक करबै पेट के? नहीं करबै। नून मिरचाई पीस दो खाय नहीं। नून मिरचाई भात खा लू। नहीं खेबै। परेशान कऽ के धऽ दै हबा हमरा। ए ए दे। कथी बात? ए। कथी? तू हमरा कह तऽ अपना खेत में कोन तरकारी नहीं उपजे है? उपजे है कि जे जे उपजबाक चाही से से नहीं उपजे। कथी नहीं उपजे है? कथी भेलै ओहिसँ? ओहिमे कथी सोना हीरा मोती उपजा चाहिए? सब कुछ उपजे। तरकारी में आलू कोबी भंटा प्याज मिरचाई लहसुन सब उपजे है। हाँ, हाँ। तो तू बनतारा भरी घरे 5-5 दिन कला जाइ छी खाइला? बंदरा वाली घरे? हाँ। बंदर वाली कहल गइया हैं, उ सौतीन का ओकर साई का खा लेबै, ओकर बेटा के खा लेबै, ओकर भाई के खा लेबै, ओकर जते खानदानी सब के खा लेबै, लेकिन ओकर घर में खाना नहीं खेबै। ये ओते ढोंग कैला करै छी बिना मतलब के, ओते ओकिया है गारि पढ़ी ओकरा। हैं? अहाँ तऽ नहि रहै छी घरे। जा जा के बंदरा वाले छ है मोटकी कनिया कनका तरकारी छ, कनका करुगर छ, से सब मांग मांग के चटित रहै। अच्छा अच्छा, एक दिन मांग लेलिया तू 17 दिन उलहन दै छ हमरा गे। क्या? नहीं, नहीं। तू एके दिन मांगली ना? हाँ। तऽ एके दिन के उलहन दै छल हमरा। कैला देतै लोक उलहन? आँय? कैला देतै? से एकरा पूछी ना। कही ना, घर में हम खाना बना के नहीं दै छियै? दालि भात भुजिया बनल है आ नहीं खाइ हब। खंगटल ही नहीं तन केहन बना के दै छै से देबे करै छै। दालि भात भुजिया खाना नहीं गए? ओ खाना है। तऽ कथी? ओहने खाइब हम? ये। ओहने बना बना दै छलियै। भुजिया में आइ दिन से अब तक मिर्चा के भुकनी धऽ देबै तब ठुसतै कि नहीं? आँय? पहिले भुजिया खाइब से तरकारी खाइब, ओहि सटा में तऽ भुजिया नहि। तरकारी खाब तऽ बाड़ी में नहीं भेलो लावल लाइव कथी छी कन्या नहीं कर तू कम ना। तोरा घुनाठी धऽ लेलहुँ हाथ में जे आलू के भुजिया केलकै। हाँ। या तरुआ कर देतियै या आलू उसन के तरकारी बना देती मसाला पीस के। कनि निमन से खैती नहीं? झोरगर वाला? हाँ, कनि झोरगर वाला, मसाला वाला। ए, तू कोन ठीक छै? आय तू कोन ठीक छै? कनि झोरगर करगर बनाइए दीथी, दोसर घरे तऽ नहीं जीती ना। झोरगर करगर कोन नहीं बना दै छियै? आय आ माता के जियो होई एते के बड़ा हाथ के सबके घरे चटने फिरी हो के आय भुजिया बना देलियै तऽ घर में असहम काल कने हबा। बाप के घरे गेलियै चटैला, बाप के घरे, माय के साई के घरे गेल छलियै। ओकरा घरे खसी के मांस रही बनल, पूछो बने कल काय आ तब जाके ओकरा घर चाय चाय ले तेहन निमर चट्टी हो मत आइ भागो। गंध लगै छलै अपने घर तक तऽ गेली हम। देखी कहलियै देखी कथी माय बनलै? देखी हँ? तू ई खराब आदत हो तोहर। आदत तू हो। अपना घरे तो हमरा कह ना, माछ खेबे? माछ खेबे? कहाँ लाइब दै छै सब दिना तऽ कन्हा भंटा खियाबैत रहै छै सब दिना। अच्छा, तू अपने कहै छी पाइ बचा, पाइयो कहै छै बचबा कहै छी। बचेतै तऽ कथी माइये के फार्म खोललू सब दिन एकरा सौसे मुर्गा बना बना के देबे त चटती। कोनो खस्सी बात नहीं। चले है, मुर्गा नहीं खसी चले। चले त हम खसियो फार्म खोल लेब, लेकिन तू दोसर घरे नहीं दौड़बे। सौतीन बेटी सब एते टेस्टगर बनबै है कैले क्या नहीं कथी कुछ छौकै है। देखलिए देखलिए, कथी भेलै? कुत्ता जी का नाक ठार भ गेलै, केकरा घर चिकन तरकारी बनी। गई गई। आँय? तोरा कथी कहलियो? हम खस्सी फार्म खोल देबो, मुर्गा फार्म खोल देबो, परवा फार्म खोल देबो। हाँ। आरो कोनो फार्म खोल दिया? और की कहै छै? कथी तोरा नाक में कथी के सुगंध? यार ओकरा घरे कथी बनी ताई पर ध्यान नहीं, बात नहीं बुझै छियै अहाँ। त कथी अभी हम दोसर ओकरा दोसर घरे हम नहीं जाय देबी। छोटका मछली के जेना देखलियै? सुगंध अबै है। धार वाला मछली के, छोटका मछली के। तहिने सुगंध त अबै है। ओकरा घरे नहीं जाय के है, हम जाय छी साँझ में ल के आबि के अपने घरे बना के हम खुआब। लिवर चट्टी बुढ़िया। ओकर घरे नहीं जिया। नहीं। त ये न सुन, अगर घरे नहीं जेबो ना हाँ। त तू जो आ पछा ओतऽ से गेट लगा दिहे, नहीं त हमरा नहीं रहल जेतो। देखलिए देखलिए, एकरा ई गोर से नहीं चलाए है, एकर जीवे से ये चल रही सख्त। हाँ, जेना जेना सुगंध जाए कि ना। है, नहीं ये जो ना। ना। ये ना ना जाई। देख माय, हम कतो भाग पड़ा जेबो से बात बुझ ले। जो हमरा मछली लग- दिमाग पकड़ लेबे त। मछली लऽ के ये जो। हाँ, तो हम कहलियो ना साँझ में मछली, हम जाइ छी काम खत्म होते ओने तो मछली ल खत्म कर देब। दिनो को मिल जेतो ना त ओकरा हाथ पठा दिहे। हाँ, हाँ। घर के लेकिन दोसर के घर नहीं जी हेबी, ओते नहीं जी। से बात याद रखिए। ओकरा कह दिया है ओइ अंगना में ओते अथी नहीं करे ले छौकै ले। गली चट्टी बुढ़िया, लोग अपना घर में खाना नहीं बनाओ। बनेते की तू दिन बेटी तोही तो पोल खोल देलिए हमर बेटा ला। आय नहीं त हमर बेटा जानै छलिए ककरो से मांगि के खाइ छलिए, तोरा कथी जाइ छलिए? जाहे वो ओकरा घरे भोज है आइ, बुझले तिल के चटनी के गमक अबै है, चाट ले पता पर। तिल के चटनी है न सुन न गए सो तीन बेटी नहीं जेबे, हमर बेटा पिताइत धोइ के तिल सुखै ल दथी, चटनी अपने बना ले। छोरा लगा देलकै गेट, जो बुझाइ सही से गेट नहीं लगल है, कहाँ देखिए। पूरे नहीं लगल है गेट, सुगंध लइए लै छी, भूख बना बड़ी कस के लगल है। सुंघे में तब एते नीक लगै है त खाय में कते नीक लगतै। ओतऽ तक जाइ छी। तू बनाओ ना, खटकाओ ना, ताले ऊपर से मार देबे धनिया पत्ता गम गम करे लगते। केना बढ़िया गमक नहीं पची भोरे के हवा उहे भुला है के गेले या। आ देखियो ना भाप अबिते है, मारि लू ना तजे तजे। अहाँके घर से दोसरे चीज के सेंट अबै छल बौआ, हमहूँ सेंट लै छली, ई सेंट नहि। ए हमरा घर के माछ के सेंट लै छलिए। अच्छा नहीं कोनो बात, जाइ छी खाइ छी आ तब निकलब तऽ एहि लए पूरा माछ निकालि देब, खा लेब गर्मे गर्म। जाइ छी कनी सेंट है, लिअ। एलिया सेंट लिअ जाइ है लीवर चट्टी नून चट्टी नहीं तन आए कहियो नहीं छी अहाँके छूटत। आँय? जाओ एले से। तरा गेल हब नहि झोर लगे है। कुछो नहीं भेल है, मसाला भुजाइ जेना। दो भाई कुछो भुजाइ नहीं मिला त कहै छी तनी सुनाइ है। कनी कनी सेंठो लिअ दिअ न बुआ, जाओ वहाँ जाओ। अहाँके कुछो माछ के कांट फेंकबे से कांट नहीं लिअ देब अहाँके, दोसर कोई रहते त खियाइयो देती। लाज नहीं होय, जाओ ना ओने। अरे सरदुआ जमाई आइ तोर करे जी बखार भेल छियौ, ये त खार भेल छी, तोरा कथी जाय रे जो ऐसे है त हम कहाँ कहै छी कुछो कर छे। आ ये जे खार छे आ पूरा हमर माछ के जे सेंट ल लेबही त हम सब कथी खेबै, स्वाद देतै? तोर घर के नहीं ले छु माछ के सेंट, ये घर में खीर बनी बुझली। ए खीर बनी है? हाँ। त जो ओकरा अंगना में जो जो सार पूरा सुरक लैत रहे सुगंधो से। हम अबै छी धनिया पत्ता लऽ के। खीर के सुगंध नहीं निक लगे, माछ के जगह पर कहीं खीर के सुगंध बढ़िया लगते। कन्या कन्या कते घिना देने तो। जा दीदी, कथी भेलै? कोनो काम? कनि गारा न झाँपि देने छी लाइट चाभी कथी बड़ नीक सुगंध अबै ये दीदी छोड़ा लड़के कनिका छोटका माछ खाय के मन लागल है तो उहे बनबै छियै ए कहलियै नून तून देने छ कनिए बेसी कऽ आ मिरचाइ पीस के तेजा मिरचाइ ये दीदी हमर बेटा के करू झरू नहीं पसंद है ये ना कर न हाथ पर दए कनि हम चेक कर दै छियै कथी कथी लागल हो मसाला लागल हो कि नहि लागल दे जाओ नी अभी हम बेटा खैले नहीं आके चढ़ले पर से दऽ दू केना बोलैत रहै छी दीदी अहूँ ओ तऽ की कहै छै बड़का छियै खा लेबै हम तऽ पहिले कथी भऽ जेतै दऽ दह ने खाय के बात मात्र नहीं नहीं चढ़ल पर से नहीं खाय होई ओतो बुद्धि नहीं हवा अच्छा होही दह तकर बाद दी जाओ रे सा थुथुर जन गरल छी आ ये दीदी एगो बात कहू तऽ जहिया हम माछ मांस अनै छी तहिया अहाँके केना के था भऽ जाय केना चलि अबै छी हे कन्या सुनते सुनते था लग जाए ककर घर में कथी बने है ना सब दिन था लग अहाँ छेबे छी तेहन तऽ था नहि लागत है जाउ आधा किलो आनने छी नहि दै छी हम नहीं देब हा अहीं लोग के चल गेल हा भऽ गेल तऽ नहि जीवो जाय सौतीन बेटी तो कैल हमर घर जाय हो सुगंध आय कैल सुगंध जाय हो सुगंध जतो तो मांगबो नाय आय कैल जाय हो हम अपना अंगना में हम बनेबो नहि करू बने बन कर दे तू ओते सुगंध कैल देत रहै छी हमर अंगना तक जाइत रही हो जा तऽ हमरा बनबे के लूर है सुगंध जाय दे चारि गाँव अहाँ अपना घर में रहू ना नहीं अपन सुगंध के नहीं अपने अंगना तक राख नहीं दिए के मन रहे होता है कते मांग लेलियो चार गो माछ दऽ देते तऽ कथी भऽ जैतियो एक दिन के छिछा रहे तब ने अहाँके तऽ सब दिन के छिछा है सब दिन कथी है हमरा घर में उठौना है अहाँके तो हमरो घर से मांग लेते हमरो घर से मांग लेते अइला अहाँ जे थुथुर वाला छिछा नहीं है हमरा से मांग अबै छी बुझलियै कहि देलियो धोछियारी के बेटी हमरा जे नहीं देला कि नहीं तो कछि भी भऽ जतौ पानि दूध भऽ जतौ टॉयलेट नहीं जा सकबे खसबे धुस धुस खसबे रहा दियौ रहा दियौ अहाँ सब दिन एहने बोलै छी हम जाइ छी करते छी बुझली कि नहीं तो एक दिन बच गए नहीं देबही हे नहीं जाओ ना नहीं देबही तू रुक बैठ के गाड़ तोरा पड़बौ कखनी निकलै छै धोछियारी बेटी बेटवा दाही भैया कटी रुक तू के माय के ए केकरा गाड़ दै छी तू एते पटर पटर गे ताई छी ने ककरो हटा हट हट हम गाड़ देबै मोट की कही का पारी भैंसी रुक तू तोरा हम कह दै छियौ चुपचाप भ जो अगर एते बाजी के हो गाड़ पर के हो तो जो ओइला बाहर नहीं में जा पड़बै ले लकवा वाला वही वाला तोर करेजी पर बैठल छियो हट गाड़ी से तोरा गाड़ पर छियो मोटकी के गाड़ पर छियो देखी गेटो बंद कर देलकै सुगंधो ने आबै है आ मोटकी के है खोल मत कर कहीं गेट खोल दो कहीं गेट खोल दो सुगंध आते हमर कनी मतार के जे ओना बजी छे एक के बैट में सीधा ब्रेन फाड़ देबू हम दुबई थुथुर नानी होते रुक तू अभी। कनी खोली ना सौ दिन बेटी खोली ना कनी चाचा कह दै छियै नहीं खोलते आइ गेट नहीं खुलता तोड़ देबो सौ दिन बेटी लेकिन खोल करब हे हे कहै छी चल जाओ दीदी बुझली कि नहीं एहन चाय नहीं राखू माय माय गे नहीं हम माय त चिचियाइ छै झूठा क्या लिया माछ माछ कनी जेहने खेते माय एकदम झोरगर तेलगर जे खाए तेहने बना दियो त लहसुनो उसुनो ने छील देतै तो सब चीज कह देते ना हम नहीं कर देते हम छी ना हम ही कर दै छी कहाँ है से कतऽ से गेलै कतऽ टाप सुगंध लैते लैते टाप भऽ गेल कतौ नहीं है घर में माय रुपचंद भैया हौ ये नहीं बता कथी भेल तोरा सबके एते दिन 50 दिन समझाबी हो तो तोरा सबके दिमाग में बात है के मतलब नहीं घुसतो कथी भेल रे कथी भेल तोरा मतार के बढ़िया लेखा मार के अधुमा रुका देबो तब बात बुझबो तू सा कल मारे ना सास के हां भोरे से हमर दुआर छेकने हा आ यहाँ तक रूम के गैस लग चल गेल आ सुगंध सुरुक सुरुक के माछ माछ सुरुक बनेने सुरुक के नाक में घुसबैया कुछो करुगर माछ मास बनेने छियै कौरगर चटगर सब बनैले छियै आ से सुगंध लैयो भोरे से हाय हमरे अंगना आ कतबो टेले छी त नहि टेलाए या तक हमर ए मताइरो टोलल के ओते मोट है आ तब हमर मताइरो कुछ नहि भेलैया चल जाओ ना लऽ के आइबा नहीं काटू अर्जुन निकाल है है हम पैसा दे दू खा लेल कुआ हमरा टेंशन नहीं ला होया कि छोट छोट माछ है फेंक देबे कहूँ काट खाइते त काट फंस जाते कंठ में जाओ ना कंठ गोला बनी गेलै यो बना चल तोरे चलते ना होए ओय, लोक अपना लागी कथू बनबै है एते तब ओहिमे इहो घुस जेतै आ खाइ है एते एते क ये लाओ जल्दी बेजतिया के के खोलना सु दिन बेटी नहीं खोलू तो छाई बुझा चल जो खोली छु हम खा लेली हमरा हाथ धोअ के था कर दो अभी बचल हो तो दऽ दे ना हमरा कनी काटि के। तक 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 पूरा घीच लेलकै। गाय वही सुनते है अखनी तक गाय। मुँह कहे गमछा। रुका रे। देखला देखला कि ने कुटले नाक में का नक्की सुना देली गई। कथी सुनै छी? हाँ। गे माछ लाबि देलू घर, चल घरे माछ लाबि देलू अपन। सार अपन कोन घरे बना कलयुग देतौ। से आयल है। अहाँ अपना घर नहीं आनै छी कुछो खाय पिए से कहू त एकरा दुआरे हम 2 घंटा से घर में ढोकायल छी। फेर बेइज्जती करे, फेर बेइज्जती करे हमरा। चल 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 अपना घर है गया बढ़िया, तोरा तोरे पसंद के माछ ले लो चल। रे तोर घर वाली के हाथ के माछ नहीं निक लगे, मोटकी के लाइब के दऽ दे, निमन से बना दे। मोटकी के बाव के नौकरी बना दे कहा दुना। एकर हाथ के निक लगे। निक लगे। गई तू हमरो घरवाली के कहबी बढ़िया जी का बना देला ना तो अपने से हिसाब से तो उहो बना देतो तो तोरा निक लगतो। लेकिन तो कैला ससुर जाए घर में। ये न सुन ना, तोर घर वाली बने तो कि ना त एकरा के बाटी को के दऽ दिहे, एकरे हाथ के हमरा कनी। नहीं हम दै छी ओरा नहीं करै छी हम ओला। हैं? आय। का के बात हो। हाँ भाई रे, हम तोरा कोनो चीज में कमी करै छियै? हमर भाई 500 कही तऽ 1000 दै छी हम, काकि हम गोर लगै छी। हमरा मतार के जब उहे पसंद है ना तू अपने अपन घरे के नहीं निक लगे। नहीं निक लगे है। निक लगे। तऽ केकरा केकरा घरे के निक लगो? सब सबके घर के निक लगे। अते या तू केकरा केकरा घर के बनतारा वाली घर के निक लगे है? निक लगे। एक रो पदमपुर वाली घर के। हाँ, बुलो मतार के। फुलो मतार के घरे के निक लगे है। तुरियो मंतरिया घर के। ओकरो घरे के निक लगे है तऽ ठीक है, हम सब घरे रुपया दऽ दै छी एक्स्ट्रा, बुझलियै? रुपया? हाँ। कथी के? कथी के तू खेबही तै के। तै के। हाँ। दऽ दिहे, लेकिन मोटकी के बेसी के दऽ दिहे। लेकिन ई सब मानता पूछी ता। ये बौआ एक दिन के रहे तब ने कहिए टोल पड़ोस के दऽ दी, जहिया कुछ बनबै छी निमन सामान कम बनबै छी ओहि दिन और बैस के चलि अबै गाड़ी से, कहू तऽ केना के दऽ दी एकरा हम? जहिया निमन बनेबह कि नहि तहिया हमर बेटा से ढुआ लऽ लिहे, हमरा खिया दिहे। है ढौआ के लागू है ई कथी होटल है जे ढौआ ल लिया? देखो त सब दिन चलि अबै सब दिन, अब एक दिन भेलै, 2 दिन भेलै, 3 दिन भेलै, सारा बैठ के बैठ रहतो, एक पीस खेते 2 पीस खेते तब ना जेना तोरा मतार के बाप के जिम्मेदारी चली हो तेना बैठ बैठ के सार नहीं कोचित रही हो त सारी ढीला कर तू दिन हम देखली ये हम छिचा रखने हो। खाइत रहे खाइत रहे नुआ दर नुका के लइयो जाय हबे से कहू त। गई देखो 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 निकाल दो भैया। चल बनतारा वाली के दै छी हम, बनतारा वाली माछ बना, बनतारा वाली के बनायल पसंद पड़े है तो चल ऊपर नहीं बनतारा वाली के दऽ दै छियै। का खाली चल देखी छी आज केना सब बनै छै। बाजो भूखी बांध। ठीक है ले रे। हाँ, ला। ए हमरा मतार के नहीं खिएबे ना त हम बुढ़ नहीं तोरा बजे बोल। कनी ताले कनी हाथ में रस दऽ दऽ। जाओ ना रस लै छियै सुनै गई छी। तो कल बनतारा वाली बने बन एका से बढ़िया बनबी ना। हाँ तो चल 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 अखिन ते अखिन ते बना केहन दे। है बेटा चल, रही चल। बाप रे बाप कहियो ने सुधरते, सब दिन के तेने छिच्छा है, आइ सुधरते काल सुधरते लेकिन कहियो ने सुधरवा वाली। तोरा मालूम है कुत्ता के नेंगरी है त कैला ओते बजी छै एहने तू त गेट लगा ली है। चल चल बेटा खा ले। हाथ के निक लगे मोटकी हाथ के बोलू हम त कछलू है के दै छै आ तो अपना हाथ से गिलास में घोर के पिया देते सार अरे बेटी के। त कते बजले आबै त हम करबै, चल दे हमरा खाइला। हमरा बुझाइया ई थुथुर बुढ़िया लीवर चट्टी आइ बुझाइ खाइए के ये अर्जुना घर से। दे क्या है माछ? माछ हुआ है खैली या? चल चटली या? ए, चुप ना चल। कथी भेल कतले छी माछ लख? कह सुन ना तोरा हाथ के कहानी पसंद नहीं बुढ़िया के बनतारा वाली से बना के उखैती। हमरा हाथ के नहीं पसंद हो बुढ़िया। देख ले छोटका माछ हाँ। सुघाता हो भाई घुसै गेल हो दिमाग। जो जे चिकन से बना के खियो तो तर के करवा झरगर तो से खइयो जो। ऐसो दिन बेटी के नहीं बाजेला नहीं मन बचता दुखायल है। नहीं बचता ए ओकर मन दुखाई छौ। मन दुखायल है ला तमाई देखी कोन माछ है, ई माछ हम नहीं देबे। ए हमरा हाथ के बनल खा हम देबे देख नहीं। देख देख हाँ, तोड़ देबो हमरा हाथ। के नहीं खाओ, तोरा हाथ। नहीं खाओ। हम एहि के लिए कंठिए कैलो नहीं लालू, लेकिन नहीं खाओ। छोड़। कथी कथी ये के देबो ना? चल। तोरा सही दिन से कहने छी हमरा माता के बीच में नहीं आ। मतार के जीव हो बारह हाथ के तो जो जे देतो ओकरा अथी ओतेक बुकनी धऽ के खाइला तो खा लिहे। पूरा टोला में रुपया बटबे, घरे घरे रुपया बटबे अपना माय के लागी। हमर बेटा है ना हमरा साथ। तू कथी बुझै छी? बेटी जलन होइया। चल नहीं बनतारा वाली 1 मिनट में बना के तोरा चल, चल। हमरा जलन होते गे कड़किया बुढ़िया खाइते खाइते यारो कारी भऽ गेल है। क्या ने गेली कते करू खैते ये बुढ़िया की एक दिन बाबा कथी हमरा जो उ बूढ़ा पेंशन जो होई है हाँ। उ उठते त हम तोरे देबो ने। हाँ तू हमरे देबे की? तो तो तोरा खाए में हम कभी नहीं करब। 50,000 लगे, 75,000 लगे, 2 कट्ठा वाला गोभी जते बिकेते ने तते के तू पूरा के खा ले, हमरा कोनो दिक्कत नहीं। बंतरा वाली अति आओ त भौजी अने दिया ना। आब नीचा। कथी हमरा कुछ अहाँ लेकिन बड़ सुखा गेल छी भौजी ये त जा जा। आ ले ले आ निमन से कनि चटकर से बनाब जेना तू बनबै छ कि नहि तेना। आ ई बना के आ पूरे अहाँ नहीं खाए बकनी फेर खसी के मांस खाए अहाँके देख, खसी के मांस खाए वाला ई माछ है बुझलियै, ई माछ नहीं खाएब आ पूरे के पूरे बना के हमरा माय के दऽ दियौ। पूरे के पूरे? हाँ। अरे बजर खसुआ मोर के वाला कथी तोरा मतार के जन छियौ हैं? सब बना बना के दियो खाइला। फिर तो हाथ पकड़ जाओ ओतऽ से मुंह उठा के चलि अबी हम। 500 रुपया जब मंगने रही है तब भिक मंगी हमरा कह देली नहीं आ दोनों मतार बेटा मुंह उठा के चलि गेलै माछ बनावे। कथी बना देब आ खिया देब तब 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 बुझाइ कथी गोर लगै छी खिया दे बना के। नहीं खिया देबी तो नहीं खिया देबो, नहीं खिया देबो। भौजी, कथी करे के बा? भौजी हे सुन ना, हमरा बहू के हाथ से हमरा मतार के नहीं निक लगे बुझलियै, अहाँ हाथ से निक लगे पर अहाँ 200 रुपया बना हमरा से ल लिअ। ए, पैसा देबै? हमरा माई के जहिया जहिया मन होते तहिया तहिया खेते, त तहिया 200 के खाए या 300 के खाए, अहाँके हम चार्ज दऽ देब। ना यहाँ के बाप के जन छी हम, अहाँ के मतार के जन छी हम हैं? कथी बुझै छी हम? पिता। धोबा के अखनी छी त खजू ओतऽ से कहै त छी हे कथी बुझै छी हैं? पिता छ तू खा लिअ कनि। हे गेलियै त से गेली हमरा जरा पते जा तो नहीं गई माय गई। जा त। हे जाइ छी जाइ छी जाइ छी। जाइ छी ने। जाओ जाओ जाओ। जा न त कथी? हम अहाँ बोकी अपने- के हम करे क्या? हे कह लेबै जाओ ना। मोटे हमरा वाला माय के सब मोन नहीं भर के तब आयल छली। हे आइ दिन से नहीं हमरा घर दिसन तकबो नहीं करब, झखियो नहीं मारब, कहि दै छी हे अरे हमरा सब बुरा क्यों हे 100 दिन बेटी झांकी मारे ले कहै छै कि नहि त सुगंध के घरे में रखियो। कैला हम तो यारो सेंट मारबै, देखै छी के चल भौजी चल के चल घर चल बुझ गेलियै राज के। पहिने बना के खिया दे। चल ना आप केला हुचकै छै? नहीं बनेता। नहीं केना के बनेतौ? देखै छी 2 से 400 फेको ला तैयार भेलियै। बनल को कोई कोई नहीं बनेतौ, जेहने पुतौआ बनेतौ उएह खाय पड़तौ। आ उएह पुतौआ के प्यार से कभी पुतौआ कनि हमरा कनिका करगर बना दा, जोरगर बना दा, सोचवा नहीं बना देतौ। चल कहै छी चल चल कहै चल कहै छी चल। ला बेटा ले ला। कनिया सबली कनिया आइ हमरा काम की कराइले? कथी भेलै? या, ले, तू जहने बनेबो कि नहि हम तहने खायब। ले। भगली दुनिया से हार गेल चाली ला भली कनिया के दिया लागे से बनबै छी। तू कैला आप गरमाइ छै? दुनिया गरमेबे केला पूरा परा हाय होय हाव। कैला नहीं गरमाओ, जब दुनिया दही छौक छाँक के तो दुनिया से खाओ, हम कैला दिए नहीं दही ला, तू जे- कैला से कैला से आप कहाँ तना हमरा हाथ के नीक लगतै ई माछ? नीके लगतै। नहीं कोई ठीक है नीके लगतै कि नहीं? एगो शर्त है तब हम माछ बना के देबै, नहीं तो फेंक दो माछ के। शर्त है? हाँ। कथी शर्त हो आप तोहर कथी शर्त? ई माछ हम बनेबै एके गो शर्त पर, एकरा कह दियो हाँ, कह। जकरो अंगना हुलबुल हुलबुल कनका दाना है कनका दाना है नहीं करतै, तरकारी तीमन दाल कुछो नहीं। केना? रुक रुक पहिले पूछा दे एकरा केना तू जेबिए? ई बात तू कैले कहै छी? अइला कहै छियै कैला कि हम रोड पर छी सब थूथू करैत रहे, आइ केहन छौ साउस, है केहन है साउस, मांगने के खाइए हमरा घर में, ए। केहन बना के दै छौ, चुप हो ना, केहन बना के दै छौ से पसंद नहीं होय है से कहै हां। हमरो हमरो ठीक है ले गोर लगे छी, आइ दिन के बाद ककरो अंगना घर नहीं जेबै। कान पकड़ू आ बेटा के क्रिया खाओ से ककरो अंगना में कथू बनै नाक बंद क लेबै, घर में रह जेबै लेकिन ककरो अंगना खाइ नहीं जेबै। नहीं जेबै। खाइ क्रिया क्रिया खैया खा। हां जा। ये ना सुन है सो दिन बेटी सबके कह दही अपन अपन गेट लगा के रख। बाप रे धक्का नहीं एकरा चलते लोग अपना घर में फाटक अब लगा ले। रुकू ना नहीं लगे थे हमरा चलता, नहीं लगे तेरे हमरा चलता। तोरा देखते त मुंह ओकर बंद नहीं भेली हैं, आ ओकर घर बंद होता है। हम कहै छी लोग कथू बना के खैते त अहाँ के कथी काम है? बूढ़ पुरान भेली आब अपना घर में जे बनल से खाय के। तू लोग घरे मांगले जेबे तो लोग 10 गो गाल पड़ही। चल जाओ चल जो विदेश खटा हम। हमहू चले छी नहिरा। नहीं नहीं थोड़े तोहर क्रिया खाइ छौ, आब नहि जेबो ककरो। नहि जेबै? नहि जेबो, तोरो क्रिया खाइ छौ। हाँ ठीक है, माछ बनवा दै छी, चुपचाप घर में बैठू। एना सुनिहे, एना सुन, कथी कथी देबही नीक से बनहिए। फेरो देखी हमरा हमर बाप माता नहीं सिखेने हमरा। सिखेना है, लेकिन देखी दोसर के घर में कनि सुगंध मानि ले, लेलिए कनि कि मानि ले, नहि? कनि मानि ले। दोसर घर में सुगंध लेलिए कि नहि? ओहि हिसाब से? तऽ ओकर घर में लहसुन कनि बेसी के देना छलैया आ जीरा मरीच पीस के देना छलैया, तेजा मिरचाई देना छलैया। हमर मचान कहाँ सिखने? हमर मचान कही एहिमे खाली अथी धऽ दही, नून मिरचाई धऽ दही आ बना दही। देखै छी, देखै छी। कनि बुझि नीक से दही ना। बना दही, कहलकै नीक तेजा से। मिरचाई कहलकै। दा माछ बनना हमरा कोन नहि होई से। दुनू मचान हमरा पगला दे। बस, नहि बनबै छै। बन बन है, बन बन। ओ तऽ बाई 50 रंग के चीज कहि दै छी। हे, हमरा बेसी दिमाग नहि चाटू, जाओ घर में आ हमरा अखने से टोको नहि, माछ बनबऽ दै ओते छी। नहि पीतो सुदिन बेटी है, ओते नहि पीतो, लेकिन निमन से तोरा अपने बनैया। से है, तोरा अपने से बुझी, तोरा डांटो सहै छलो हैं आ तोहर करनी पर तऽ तोरा डांटो नहि सहतो तोहर। क्या नहीं गेलै, केहन भऽ गेलै हमर जी रे, हमर जी काटि कऽ फेका दे। ए तो तली भजबे लो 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 करबे, हाँ यहाँ करै छै, काटि लिए कहियो। नहि कटबै, केना कटबै? रे ओहि मे कैला लगै पेंट लागि गेल। लाब, हम पीस दै छियै मसाला दे। ले, हम मशीन में पीस दै छियौ। मशीन में पीस दै हाँ। छियै? हाँ, तऽ बेसी के मिरचाइ धऽ दियौ, हमहूँ लाब कुछो कुछो करि दै छियै दालि।